नमस्कार और हम बेटी सब छी मिथिलाक शान। गोला छी सब गोटा के हम छी रिंकी। श्री मिथिला रिंकी रसोई में फिर से अहाँ सबके एक बेर स्वागत अछि। आइ हम फेर एक नई रेसिपी के साथ एलहुँ हँ, ई अछि स्पेशल चिकन। तऽ देखू हम केना बनेलहुँ हँ ई स्पेशल चिकन। एकरा देखऽ के लेल अहाँके हमर वीडियो के शुरू से लास्ट तक देखऽ पड़त। ओहिसँ पहिले अहाँ हमर चैनल के सब्सक्राइब, लाइक, शेयर जरूर करू। तऽ चलू हम केना बनेलहुँ हँ ई स्पेशल चिकन अहाँके बताबै छी, देखू हमर वीडियो के। सबसँ पहिले हम की करबै, अपन चिकन के बढ़िया जकाँ से धो कऽ फ्रेश कऽ कऽ रेडी कऽ लेलहुँ हँ हम। एहिमे अब हम की केलियै यऽ, 1 कप मैदा डाललहुँ हँ और 1 चम्मच करीब अदरक लहसुन के पेस्ट डाललहुँ हँ और एकटा अंडा के तोड़ कऽ डाललहुँ हँ और कनिक नमक डालबै और 2 पिंच के करीब में रेड फूड कलर के हम पानि में घोरि लेलहुँ हँ। 2 पिंच के करीब में 1 चम्मच के करीब में पानि में घोरि कऽ एहिमे मिला देबै। अब हम सबके बढ़िआँ जकाँ से सबके मिला लै छियै। फूड कलर देलासँ हैत कि चिकन देखैमे बहुत बढ़िआँ लागत। देखू एकरा कते बढ़िआँ मिल गेल अछि। हम एकरा की करबै, आधा घंटाके लेल एकरा ढकि कऽ छोड़ि दै छियै। तऽ देखू आधा घंटाके बाद कते बढ़िआँ देखैमे भऽ गेलै, एक दूसरेसँ मसाला मिल गेल अछि एहिमे। अब इम्हर हम गैस पर कढ़ाईमे तेल गर्म होय धऽ देने छियै। तऽ देखू हमर तेल ई बढ़िआँ जकाँ से एकदम गर्म भऽ गेल अछि। एहिमे हम की करबै, एक एकटा चिकनके पीसके डालि दै छियै। एक बेर में अहाँके जते चिकन के पीस आवे ओतबे डालू। अब हम एकरा उलटि पुलटि कऽ कतेक बढ़िआँ देखियौ एकरा हम फ्राई कऽ लेलहुँ हँ। कतेक बढ़िआँ देखऽमे फूड कलर जे देलियै तऽ कतेक बढ़िआँ देखऽमे चिकन नीक लागि रहल अछि। अब ई सब फ्राई भऽ गेल अछि। हम एकरा एकटा प्लेटमे निकालि लै छियै। अब इएह प्रोसेससँ हम की करबै, फेर मतलब सारा चिकनके फ्राई कऽ लै छियै। एक बेरमे जते आबै तो यह प्रोसेस है, हम सारा चिकन के फ्राई कऽ के निकालि लेलहुँ हँ। वएह तेलमे हम ई कटल प्याज और शिमला मिर्च के फ्राई करबै। ई प्याज के हम 4 टुकड़ा में काटि कऽ एक एकटा लेयर के खोलि लेने छलियै यऽ और ई सबके शिमला और प्याज के हम फ्राई कऽ के निकालि लेबै। तो देखियौ हमर शिमला और प्याज इम्हर फ्राई भऽ रहल अछि। इम्हर हम की केलियै, 7-8 गो प्याज के बॉयल कऽ लेने छलियै, ओकरा हम डालि देलियै तेलमे। हम शिमला और प्याज के फ्राई कऽ के निकालि लेने छलहुँ हँ, वएह तेलमे ई बॉयल प्याज के हम डालि देलियै यऽ। एकरा लेल हमरा बॉयल प्याज चाही। एहिसँ की होइ छै तऽ ग्रेवी बहुत बढ़िआँ बनै छै। तऽ देखू प्याजके कलर चेंज हुअ लागल। एहिमे हम की करबै, सूखल मसाला सब मिलेबै, जेनाकि स्वाद अनुसार नमक मिलेबै, कनि हल्दी पाउडर डालबै, कनि लाल मिर्ची पाउडर डालबै। लाल मिर्ची पाउडर कनि ज़्यादा डालबै कियाकि ग्रेवीके कलर देखैमे बहुत नीक लागत। कनि धनिया पाउडर डालबै और ई सबके बढ़िया जगह से हम मिला लै छियै। हम मिला कऽ अब की करबै, 1 चम्मच के करीब में भरि कऽ अदरक लहसुन के पेस्ट डालबै और एकरा बढ़िया जगह से भूनबै मिला कऽ। देखियौ कतेक बढ़िया से ई गलऽ लगल। इम्हर हम की केलियै यऽ, 7-8 गो काजू और खसखस के पीस कऽ पेस्ट बना लेने छलहुँ हँ, ओ एहिमे डालि दै छियै ओकर पेस्टके। काजू और खसखस के पेस्ट अछि और ई सबके हम बढ़िआँ जकाँ से मिला लै छियै। तऽ देखू कतेक बढ़िआँ मसाला भुना रहल अछि। एहिमे आब की करबै, हम बड़ा चम्मचसँ 1 चम्मचके करीबमे भरिकऽ हम टोमेटो सॉस डालि देलहुँ हेँ आओर ई डालि कऽ मिला दै छियै। तऽ देखू कतेक बढ़िआँ मसाला भुना रहल अछि, कलरो मसालाके चेंज भऽ गेल है एकदम। अखन ई मसाला भुनायल है नहि, लेकिन अखन आओर भुनायत। एहिमे हम की केलियै, अब 1 चम्मचके करीबमे भरि कऽ गरम मसाला पाउडर डालि देलियै यऽ आओर एकरा हम अभी खूब भुनबै। तऽ देखियौ कतेक बढ़िआँ मसालाके ऊपरसँ तेल ऊपर आबऽ लागल ने। ई मसाला भुना रहल अछि, एखन भुनायल नहि। ई जहन भुनायत तऽ एकर कलर चेंज भऽ जायत। तऽ देखियौ आब हमर मसाला करीब करीब भुना गेल अछि, कतेक बढ़िआँ कलर चेंज भऽ गेल अछि, कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि मसाला। एहिमे से खुशबुओ बहुत बढ़िआँ आबि रहल अछि। आब एकदम मसाला हमर भुना कऽ रेडी भऽ गेल अछि। एहिमे आब हम की करबै, ग्रेवी लगेबै हम एकर। अब हम एहिमे पानि डालि दै छियै। हम ग्रेवी एकर ज्यादा पतला नहि लगेबै, ई लटपट हमरा चिकन बनाबऽके स्पेशल चिकन अछि, तऽ हम एकर ज्यादा पतला ग्रेवी नहि डालबै। देखियौ हम कतेक डाललियै पानि, ज्यादा नहि डाललहुँ हेँ। आओर एकरा एहिमे हम की करबै, जे प्याज आओर शिमला फ्राइ केने रहियै ओकरा डालि दै छियै आओर एकरा 5 से 7 मिनट तक खूब खौलेबै ग्रेवीके। तऽ देखियौ कतेक बढ़िआँ ई खौल रहल अछि। एहिमे हम फ्राइ सारा चिकन डालि दै छियै आओर फ्राइ सारा चिकन डाललाके बाद हम 5 से 7 मिनटके बाद हम एकरा खूब पकेबै। तऽ देखियौ हमर चिकन बनिकऽ रेडी भऽ गेल अछि। गैस ऑफ आब हम कऽ दै छियै आओर हम अहाँके एकरा डिश आउट कऽ कऽ देखाबै छी। एक बेर ई तरीकासँ अहाँ चिकन बनाउ तऽ देखू कतेक बढ़िआँ ई स्पेशल चिकन अहाँके रेडी भऽ गेल अछि। अहाँ एकरा रोटी, पराठा, चावल सबके साथ खाउ आओर हमरा अहाँ बताउ कि ई स्पेशल चिकन केहन लागल। देखू कतेक बढ़िआँ देखऽमे लागि रहल अछि ने? अहाँ सब जरूर बनाउ आओर हमरा एकटा कमेंट्स दिअ कि ई केहन लागल। धन्यवाद।